देर सुतल है। भौजी ये भौजी कते देर मलका नहीं सुते घर में से निकालबो नहीं करे। भौजी कते सुते छे अहाँ ये भरि राति सुतल है त नींद नहीं पूरा भेल। की कहै छै हम अहाँके कथी कहब, घर अंगना के काम काज पड़ल है, अहाँ अखन तक सुतल छियै। 9 बजे कखन उठबै, कखन काम करबै गन? हम नहि करबै काम। जा त के करतै काम, पड़ोसी करतै काम? कल बिदागरी हो हम अयबे के लिए बियाह के आब एक दू दिन ई सब नहि कर सकै छथिन। हाँ मतलब हम ओते दिन से काम काज करबे कर छै, आब ते अहाँके हमही काम काज करियै, अहाँके कैला आनलहुँ हम घर में रहै लेल? देखियौ केहनो घर में जब बियाह कऽ के अगर कनिया जाइ छै ने तऽ 4 दिन ओकरो कमसँ कम 6 दिन सोरि या 4 दिन कमसँ कम कोहबरा जरूरी मिलै छै केहनो। ओ हमरा आब समझ में भेल हन कि अहाँ आबते हमरा चाहै छी कि हम एतऽ से चलि जाउ ने आ पूरा अहाँ राजपाट सम्हाल कऽ रखबै ने, इहे चाहै छी अहाँ? हमरा भगबै चाहै छी एतऽसँ? देखथिन ई बात नहि हम सोचलियै हन, ई गलत बोलै छथिन, हम कैला ई बात सब कहबै? हमरा कहैके मतलब ई छै हम ठीकसँ इहो नहि देखलियै जे चूल्ही केने छै, कल केने छै, बर्तन केने छै, आ आइए हमरासँ सब काम करबै छथिन। हाँ तऽ अहाँके हम सब देखा दै छी ने कोन चीज केने है नहि है, ओकर बाद करू काम ने घरके। हमरा कहबै तऽ हम नहि काम कऽ देब, तऽ बुझलियै कि नहि? जाउ जाउ काम करियौ गन। अपने एना नहि सुनते, हाँ लागे माइए के बजे पड़तै, हमर बात पर तऽ कोनो अहाँके असरे नहि होयवला यऽ। माइए के हम बजबै छी, माय माय गै जल्दी आ। की की भेलौ? देखी त ई मलकान के ई त हमरा कहे जे अहाँ नहि काम कऽ सकै छै घर के, हम कैला करियै? आ 9 बजल अभी तक ई सुतल पड़ल है। तोरा कहे काम करे? हमरा कहे जे अहाँ हमर बेटी त एगो राज काज करबे नहि करे है, तोरा या लेल के तो हमर बेटी तोरा काम कऽ देतौ? नहीं माय, तोरा बाप जो नौकर हमर बेटी, हमरा बेटी के बैठा के खियाइए। हम से नहीं कहलियै, दीदी कहलखिन काम करे ला तऽ हम कहलियै जे 1-2 दिन इहे कर देथिन तऽ की है। देखी देखी हमरा तो केना गाल लगल कि अहाँ कह दिया, तोरा कथी विचार होय है हमर बेटी तोरा काम कऽ के खियेतो? नहीं तो करहगा काम धंधा लाए लगतारी अबे त अंगना घर करे है। हमरा बेटी पर ना करिए एले त हमरा कथी देल का मंगलिए जे मंटिका भौजी हमरा the दू से देबो ने केलके, हमरा कहलके नहीं नहीं हम नहीं देबी, हमर घर के निशानी है। त हम कैला कह दिए काम काज कहि अपन करतो? त किछ लोभ देबो हमरा बेटी के तभिए ने एगो काम राज कह देतो। हमरा बेटी के तो केना कह देला डिठगर से कि अहाँ काम करियोगा, हमर बेटी ने काम करे उरे वाला है, हमरा बेटी के तो कह के खियाबा। छोड़ दी ना झाड़ मार ले झगड़ा अपने कैला तो जमाई छा, की चाहे छा काम करबा कि नहीं करबा? भीख मांगो घर में जाइ छै ने माँ तऽ कम से कम 4 दिन कोनो कनिया के लोग चूल्हा कोल्हा नहि छुअ दै छै, लेकिन पता नहि एहि घर में कोन नियम छै जे कनिया डोली से उतरतै पहिले झाड़ू आ बारू लगेतै घर में। भीख मंगनो घर में जाए ना तऽ एते दहेज लऽ कऽ आबे, अहाँ कथी लऽ कऽ एलियै? खाली हाथ एलियै, कनी मनी पहिन ओढ़ लेलियै चलि एलियै एहिठाम, आइ आर कथी लऽ कऽ एलियै? चुप ना तो दाइ गे, तोर बाप किछु देने हँ से एते रुआब से तो रहबह आ तोरा 10 दिन महीना दिन तोरा घर में बैठा के खिएबो? नहीं 4 दिन भऽ गेलो जा चूल्हा चौका करग, हमारा बेटी के ने नाम उम लिया काम करेला। समझ गेला? सब चल अपन सब चल जेबै तऽ अपने करते सारा काम घर करतै कि एकरा करे पड़तै काम? अब तो करे सब अंगना घर तो 4 दिन बहुते रह गेला कोबर में, किछु देने नहीं है बाप से, तोरा 10 दिन रखबो घर में। सबटा काम कऽ के आबि के चाय बना के माय के दऽ देबै, जल्दी सन बनाबै आ सबटा काम धंधा कर। हमरा बेटी के नाम उम नहीं लिया, हमरा बेटी ने काम करतो। केहन भीख मंगा घर में हमर my बाप दऽ गेल हमरा से नहि जाय, जे घर में कोहबर कनिया के इज्जत नहीं, पता नहीं आगे चल के हमरा साथे की हेतै से। कोई बात नहीं, आ निकलते घर में टहल टिकोड़ा करैए पड़तै करबै, लेकिन हमरा पतो नहीं छै जे बारहन कतऽ छै, झाड़ू कतऽ छै, कुछ देखलो नहीं छै। My बापके राजमे ऐसके जिंदगी जियै छलियै। कहियो हमर माय कहै छलै दाइ खेलो से थरिया धोलनि। माय एते दुख दर्द से पैदा केलक, पोसलक पाललक, दुनियाके हर खुशी देलक my बाप। लेकिन my बापके आइ तक कभी वैल्यू नहीं केली। कभी एक रोटी पका कर आगे के परसि कऽ दऽ दितियै तऽ ओतबे सोगारत पूरा होइतै। माय लोक कहै छै जे ससुरारिमे आओर नैहरमे बहुत फर्क होइ छै। आइ अब तेल ही झाड़ू धरा देलकै। पता नहीं कतऽ चलि गेलौ, कोन काम छै, हमरा कुछ पतो नहि छै कि की करियै। किचन घर केने छी ओहो नहि देखल छै। अभी अंगनो घर नहीं बहरल है। बाहर लड़ी मम्मी। मने जंगल लगले अंगना घर केना बहरा गेलै? हमरा ई बढ़ने से नहीं होइ छै। तो बाप देने हो झाड़ू आ कि फूल वाला झाड़ू बढ़नी देने हो से बहार दे। आ चाह नहीं अभी तक बनलै है नहीं। हम जे दूरा पर इंतजार करै छियै अभी तक चूल्ही नहीं फूकल है। कैला कथी पर तो रुआब देखबै छै? नहीं नहीं पता छै जे कतऽ। तो अभी तक तो चाह नहीं कैला तो बनैले है। अभी तक तो चाह नहीं बनैले है। इतना ही दुरंगना बहराई है पूरा जे अंगना सबटा जे राजकाज पड़ले है। अभी तक हम चाह हम हुआ हल्ला करते तो चाह नहीं कैला तो बनैले है अभी तक। कथी तोरा देने हो बाप? कथी तोरा देने हो? कथी पर तो रुआब देखेबे? कथी पर तो रुआब देखेबे तू? तो बोल ना पहले कथी देने हो? तो गरीब घर के बेटी आ हियाँ आयल है धनी घर में आ एते जे रुआब देखेबे से नहीं होतो। छिट्टा ले आए घास करेला जो बाद में। आ चाह जल्दी बना, चाह काने के नहीं होतो। उ नखरा तखरा नहीं देखे जो चाय बना जल्दी। दाय चे गे दाय। हाँ माय की भेलौ? ई देख ले एकरा अभी तक ली एकरा की करियै? जा झाड़ू रखले है, झाड़ू नहीं लगे। ई अंगना घर बहारल है देखी त। गे my की हमरा लगे की जे बाप जनम में कहियो घर में ई काम केने नहीं है। ऐसे निक ना एकरा बथान में भेज दी गोबर काठी करते अपन गोइठा गोबर उठेतै। त चेहरो नहीं देखै छी एकर भरि भरि दिन रहले है त बाद में। आ गोबर करसी उठा के बाद में घास भूसा करत रहले। एको दिन मुंह पर देखै छी पानी तोरा सब में है एकरा भेज दी जा देखै छी। जो तू गोबरे उठोगा आ गोबर उठा के घास भूसा ला जो तोरा हम नहीं रखबो घर में। तोरा कथी के हल्ला होइ छौ गे? हम नहीं रखबो एकरा। कथी के हल्ला होय रे? कहले यहाँ ना कहलिए कनी मनी कह ले ले एना ओना त किछ करबे ने करे चाहे। एकरा कते दिन आइले भेले से घर के काम काज करते गे? रे लुइरो न होय पर अभी कुछो के तोरा भी कन एक कनिया के कहलियो कि कन चाह बना अभी तक ने सुने हो। त अभी अभी तोरा की कहलियो अभी आइले न भेले एकरा के? कै दिन भेले? 4 दिन भेले आइला। 4 दिन में तो की से की रहते कहीं? आप आते तो बनाइबे करते ना। आप हमरा नहीं चाहे कथी देने हो? कुछो देने हो? दहेज उहेज देने हो? दहेजवा घर के बेटी हो। दहेज हम ही नहीं ले लेते ना पता है। तू कैला नहीं लेली त नहीं लेली त एकरा हम नहीं जब जा ना तू जाके कुत्ता के मौगी के बीचो कथी तेरा बोन में निकालबो। बोने जतो घास कर ले घास में बांध। अभी ये ला जाए सब चीज काम कर जाबे करता। जा ना तू तू करवा जाता तो कर दे जाके अपन काम से मतलब रखा जा। अभी ये तोर मां नेत बदल गेलौ। आइए एले आइए तोर नेत बदल गेलौ। नेत बदले के कोन बात है? इधर एकरा अभी आइले भेले त तोरा हम के काम कर दिया। हां जो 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 एकरा ना हां अंगनो घर के नहीं काम करतो। 9-10 बजे हो अभी तक चूल्ही नहीं फूकल कौवा त बने में भेज दे छियै। जो गोबर करसी उठोगा जो चल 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 की कर दी एकरा? ये नहीं चलते बैठल ल के जो ना बथा कोनो लुइर करनी के न है। केहन आदमी केहन के करा देलकै जे दाय। चल चल नहीं कुछो करबे घर अंगना के त चल निकल तो बने में जो बने में रही है। चल गोबर करसी कर। भगवान केहन हमरा तो जोर जोरी लगेला। आबिते एली घर में गोबर करसी सब चीज हमरा से करबाबे। रखबे का तो पता नहीं चल। अपने तू छोड़ दीजिए बोल फेंकते हम कत रखी। अच्छा ठीक छै, माय सब कखनो बोले उनते बोलते बोले देबै, अहाँ टेंशन नहि लेबै सब बातके। कनि हम आबै छी चौक पर से, ठीक है ने? देखै छियै ने हरदम केना करैत रहै छथिन मम्मी आओर दीदी। अहाँ किया नहि समझाबै छी? ककरो भी घरमे मतलब कनियाके इलासँ नहि करै छी। बहुत दिन समझलियै, आब की कहै छी, सोचे खराब छै। अच्छा कोइ बात नहि, हम देख लेबै जे होतै से। ठीक छै, जल्दी चलि आयब। माने तो एना भोग मुँह लटका के बैठले रहबही? नहि, तोरा कोनो काम नहीं है? कहथिन ने जे काम कहि के रहथिन सब कऽ लेली। तोरा तऽ हम सब काम बता के हम बन बाध गेलियै, आ अभी तक जे तोरा कोनो कामे नहि भेल है तो तू केना के तोहर दिन करतो? घर सर बाहर लेली, बर्तन धो लेली, गोबर उठा लेली, आ कुट्टी करने रही काट ले। आब तोरा कोनो काम नहीं है? घास नहीं मिलल। एको बेर तो हमरा खाय ला देला है? पूछला है एको बेर तो हाँ खा ले कि नहीं खा ले? खाना की बनेतियै रह से कुछ हमरा पते नहीं रहे, तऽ हम केना पूछतियन? कुछो नहीं, तो तऽ भीख मंगा घर के बेटी, तो तोरा एतो की तोरा लुइरे न हो नहीं तोरा कुछो तो बने जो। सुन, गोबर उठैले? हाँ। तो गोबर कर से उठा ले ले, तो आ बन बाजो तोरा घर में नहीं रखबो। नहीं बात नहीं, हम तोरा घर में नहीं रखबो। घर में हमरा काम करलखिन ठीक छै। नहीं, हमरा लोग 200, हमरा लोग 200 है भाई, जे करे तू बन जो, तो बने में घास भूसा करिए आ तो तो बने के तोरा लिखल हो। तोरा नैहरो में तो जेना तो बने में रह चले जाते, तो नैहरो में जियो तो ससुरो में तो जो, हम तोरा नहीं रखबो। नहीं, हम तोरा नहीं रख, तो बन बाज जो, तो छिट्टा खुरपी ले आ तो बन में जो, हम तोरा नहीं रखबो, हम रखबे नहीं करबो। तो असला तो जैबे कि तो ठरसिया देने रहबे से तो पहले बोल। हम हुनकर गोर लगै छियै, हमरा से घर के जे भी करबाबै के छन करबा लेथिन, लेकिन बन नहि भेटतै। हमरा कोनो सुनवाई नहीं है, हमरा मन है हम घर में नहीं तोरा रखबो, तोरा वन में रखबो। तो घास ला जो, हम घासे ला तो घास करिए तो वन में, हम घरे में हमर बेटी कर, हमरा बेटी से नहीं तोरा जन्म पबे। तो बियाह कऽ गेलै हमरा बेटी की कहै अहाँ काम करियो, हमर बेटी तोरा काम कऽ के देतौ नहीं? तो घास ला तो जो, तोरा हम नहीं रखबो। तो छिट्टा खुरपी ले आ तो बन जो, या नहीं तो दुल्हन बन के हमरा नहीं लोग दुसतै। तो घास ला जो, आ नहीं तो मार हंसुआ से अथी करबो तोरा हम। तो जो बन जो, तो छिट्टा ले धर पकड़। नहीं तो ई पकड़, हम कुछ नहीं हम जानबो तोरा कोहबर के। अभी तोरा कुछ मलिनो भेलो, तोरा अपना चाल से नहीं तो वन में जेबे, अपना चाल से तो जो वन में तोरा हम नहीं रखबो। नहीं, हम तोरा नहीं, तो बने में तो जो, तो बने में घास भूसा करिए, हम नहीं रखबो हम तोरा। हम भाई रे कथी माय करै छै? तू की कहै छियै? हम घास ला भेजबै छै वन में, तोर घर वाली कोई सुनवाई न हो, कोई अंगना घर में नहीं काम कर दो तो केना केना रखबै हम रखबी तो। तोरा हम कते दिन समझलियो कि अभी काम करे नहीं जाते ना? काम जाते करे, बने में घास करतो, घर वाली अपने कहलको कि हम बने में रह। अभिये बन जाते कि अभिये? हां जाते बन। ए आइला कते दिन भेलै? 4 दिन। 4 दिन में, 4 दिन में जते बन। हां 4 दिन में जे नहीं कुछो देलके बाप, दहेज नहीं होए जे नहीं कुछो, आ भिखमंगा घर के बेटी तोरा घर में रखबै? ओते हम तोरा कमाई के दो दहेज ज्यादा नहीं खाए। देखरै घर में घर में रह जाय लायक ई लड़की नहीं नहीं, हम नहीं रखो, जो घास ला जो जाइया ई एकरा टाइम होते तैयार। नहीं, हम घास ला हम भेजबै, हम घास ला हम भेजबै हम तो छाड़े के तोकरे तो रखबे तो तोही रह, हम ही चल जाइ छियो।